कि कोई डेनिया जुगनिया तोरा माइत के हेर लेलको या? महिनाथ बाबा कल के माय, हम समझ गेलियो तू कतऽ एलही है। एगे लक्षणा के पैरवी में माय बना लगेली है। जब लक्षणा के पैरवी में माय हमरा लगेले तो भले एले, तू सब बात समझ ले। दुश्मन कारू के पूजा करे छो, नाम जपे छो। दुश्मन आ हमरा मुहा मुही कह देलको, सब बात मान लेबा, एगो बात नहीं मानबा, कारू भैया के पूजा नहीं छोड़बा। जाओ, कारू के पूजा दुश्मन छोड़बे नहीं करतो ते दुनिया में जिंदा रह के की करतो? वो दुश्मन के लिए हम 7 गा चंदन के कटा के चेला चिरा के ढेर लगे लियो या काल 12 बजे दिन में दुश्मन के हम आग में जला के मारब। तू जे हमरा लगेलही ये मां श्रद्धा के साथ जे कहबे भाई छियो लक्षण आग में नहीं जलाही, तो तू आए ध्यान से सुन ले। तोरा कोई से हम जन्म ले लियो है, जय दिन से बुझे समझे वाला भलिए, वो दिन से तोहर सब बात हम मान लियो है, फिर तोहर बात मानबो। लेकिन आज लक्षणा के विषय में हमरा कहबी जे भाई छियो आग में नहीं जलाही, तो आज तोहर एको गो बात हम my नहीं मानबो। चले पुरस्कार की ओर। सुबोध कुमार यादव टेमा बेला के निवासी हैं, वार्ड नंबर 3, थाना ग्वालपारा, जिला मधेपुरा। श्रद्धालु की ओर से 10 रुपए की पुरस्कार आए हैं। अमित कुमार मंडल, दादा श्री धनेश्वर मंडल, ग्राम झलारी, थाना ग्वालपारा, जिला मधेपुरा के निवासी हैं और ये श्रद्धालु झलारी से भी लाइव कार्यक्रम देख रहे हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया। श्रद्धालु की ओर से 11 रुपए की पुरस्कार आए हैं, 21 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। इतना को बात महिनाथ बाबा बोलले, my Mayamati धरती पर मच्छा गिर गए। अब महिनाथ बाबा भाई के द्वार पर चल गए। लछन जे छिपल रहे दौड़ के एले, my के भर पांज के उठा। My तोरा कहलियो रे ने जे भैया लगने जो भैया के बुद्धि ज्ञान विवेक हरा गेले, भैया के बुद्धि ज्ञान विवेक नष्ट भए गेलै, हमर बात तू नहीं मान ली। चल, भैया हमरा आग में जला के मार देते, मर जेबे। भैया जा हमरा कारण तोरा एगो कठोर वचन कह देतो, सुन जेबो, पहलिए my हम जहर विष खा के मर जेबो। My के लक्षण पकड़ने पकड़ने आंगन जाय छे। आंगन में कारू बाबा के धर्म पत्नी कृष्णावती मचिया पर बैस के बाल के झाड़े रहे। कृष्णावती पर भाभी के चरण में गिर के लक्षण काने लागल। भाभी कृष्णावती कल के सुना, भाईजी ज्येष्ठ छे, भाईजी के मुँह मुँह हम नहीं बोलबो, क्या तो भाईजी के मर्यादा के भंग नहीं करबो, लेकिन तोरा हम बचे के उपाय जरूर बता देबो। जो भाईजी तोरा पर क्रोधित भेल छा तो तू भाईजी के आंख से ओझल महीना 6 महीना साल भर भए जाए, कोनो कर कुटमैत रिश्तेदारी चल जा, नहीं कहें जेबो ने तो हमरे नैहर बिजुलिया चल जा, 6 महीना साल भर रही हो, भैया के गुस्सा शांत भए जे त लौट के चल हो। बाबूजी ध्यान देबै। लक्षण मन में सोचे, भाभी माँ हमरा ठीके कहैया, नहीं मापुरा में रहबै आ नहीं भैया हमरा आग में जला के मारते। फिर लक्षण मन में सोचे, हम जे भाग जेबै ता भैया मरे के बेर में कहलकै रहे जे मरलो में पूजा करबो ता भाई बन के हम रहब। गाय के सेवा करने नहीं छोड़ी हो, भाग जे जेबै तऽ गाय के हम ही चराबै छी, हम ही पानी पिलाबै छियै, कष्ट भए जेतै गाय के, ओ पाप हमरा लागि जेतै। भागै से पहले एक बार हम आंगन जाइ छियै, भागै से पहले एक बार हम गाय बछरू लग जाइ छियै, गाय बछरू से हम क्षमा मांग लेबै जे आब हमरा से तोहर प्रतिपाल नहीं चलता, हमरा माफ क्या दियो, भैया के डर से हम भागल जा रहे हैं। कानल कानल लछा लाठा बथान।